बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान चला कऽ देशे भरि में महिला जगत के बड़ाई लूट सफल प्रदेश नंबर 2 सरकार प्रदेश के महिला वा कही बेटी केंद्रित कार्यक्रम सब कार्यान्वयन में तीव्रता दऽ कऽ एखन आगा बढ़ि रहल अछि। बेटी सबके विद्यालय दिस आकर्षित करऽ आ पढ़ाई प्रति रुचि तहिना निरंतरता के लेल समेत प्रदेश सरकार 14,000 साइकिल वितरण करऽ के तैयारी कऽ रहल अछि। तऽ अपना पर आपत विपत आ कोनो दिस सँ आक्रमण भेल समय आत्मरक्षा के लेल प्रदेशक बेटी सबके कराते तालीम के समेत शुरुआत कयल गेल अछि। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान अंतर्गत प्रदेश के 8 जिलाक सामुदायिक विद्यालय सब में 8 कक्षा में अध्ययनरत छात्रा सबके 14,000 साइकिल वितरण करऽ लागल प्रदेश सरकार जनौने अछि। सामुदायिक विद्यालयमा पढ्ने 8 क्लासका छात्राहरूलाई उनीहरूलाई स्कुल आउन जानलाई सहज होस् भनेर त्यसमा दलित, विपन्न र स्कुल अलिकति टाढा भएका सुरुमा त्यस्तोहरूलाई समेट्ने गरी गरेका छौँ। हामीले सुरुमा अहिले 4,000 साइकल खरिद गरिसकेको अवस्था छ र 10,000 साइकल हामीले खरिद गरिसकेका छौँ र आउने क्रममा छ। मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय के सूचना अधिकारी एवं शाखा अधिकृत पद्म पोखरेल के अनुसार प्रदेश के 8 जिला सामुदायिक विद्यालय में कक्षा 8 में पढ़े वाला छात्रा सबके संख्या लगभग 23,000 के हाराहारी में अछि। तैं शुरुआत में गरीब, दलित, विपन्न तथा विद्यालय से घर दूर रहल छात्रा सबके साइकिल वितरण कयल जायत। बाकी के अगिलका आर्थिक वर्ष में साइकिल वितरण कयल जायत। तहिना प्रत्येक जिला के 8-8 टा सामुदायिक विद्यालय का प्रदेश के कुल 64 टा सामुदायिक विद्यालय में पहिल चरण में आत्मरक्षा तालीम शुरू कयल गेल। आत्मरक्षा तालीम के संयोजक तथा प्रशिक्षक वैद्यनाथ यादव के धारणा अछि। भने के बुझुस भने प्रत्येक व्यक्तिको भित्र एउटा शक्ति हुन्छ, तपाईहरू सबैको भित्र एउटा शक्ति हुन्छ। रोहित मार्डनले के भन्नुभएको छ भने तपाईले आफूले आफैलाई पहिचान गर्न, जसले आफूले आफैलाई पहिचान गर्न सक्यो उसले मात्र जगत जित्न सक्छ। तपाईले आफूलाई चिन्नुहोस् पहिले, म के हुँ, मैले के गर्नु। प्रदेश के 64 विद्यालय में प्रदान कयल जायवला तालीम के लेल कुल 90 लाख रुपया विनियोजन कयल गेल अछि। सामाजिक विकास मंत्रालय ओ रकम विनियोजन केने अछि। तालीम के समुद्घाटन समारोह में प्रदेश सरकारक मंत्री लोकनि बेटी सुरक्षित, शिक्षित आ सक्रिय नहि भेल तऽ प्रदेश नंबर 2 समृद्ध होबऽ नहि सकबाक धारणा रखलनि अछि। हामीले आफ्ना छोरीहरूको चाहिँ आत्मरक्षा हाम्रा छोरीहरूले आफै गरोस् भन्ने हिसाबमा यो कार्यक्रमहरू हामी सञ्चालन गरेका छौँ। र महिला हिंसाको अर्को पाटो के छ भन्दाखेरि महिलाहरूले अवसर नपाएर र विकासको मूलधारमा उहाँहरूले समेट्न नसकेको कारण विभिन्न किसिमका चाहिँ उहाँहरूले हत्या, हिंसा जस्ता चाहिँ कुराहरूलाई चाहिँ आत्मसात गर्न बाध्य भएका थिए। र अहिले प्रदेश सरकारले विभिन्न कानुनहरू निर्माण गर्दाखेरि महिलाहरूको अवसरको व्यवस्था हामी मिलाएका छौँ। पूर्व खिलाड़ी समेत रहल आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव बेटी के मजबूत, सुरक्षित आ शिक्षित बनाकऽ 50% महिला सहभागिता के लेल सरकार प्रतिबद्ध रहल धारणा रखलनि। तहिना कऽ आत्मरक्षा तालीम के लेल पहलकदमी लेने सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह बेटी के मजबूत बनेबाक अपन बहुते पुरान योजना आब सफल होयबाक विश्वास व्यक्त केलनि अछि। तऽ अपने शक्ति के द्वारा, अपने क्षमता के द्वारा ओ जे छै ओ हिंसा करे वाला या कोनो तरह के अपवित्र कार्य करे वाला व्यक्तित्व के ओ लड़ाई कर सकै, ओकरा से जीत सकै। ताहि लेल ई हमर पहले से मंत्री बने से पहले से जे छै हमर ई कार्यक्रम छलै और आइ संजोग और समय के कारण हम एहिमे सफल भेल छियै। बहुत तरह के बाधा के बाद हम एहि तरह के कार्यक्रम के आगू बढ़ा रहल छियै। हमरा आशा छै जे हमर बहिन बेटी जे छै आत्मरक्षा ट्रेनिंग के कारण ककरो हिंसा और बलात्कार के शिकार नहीं हेतै और वो अपन स्वयं रक्षा करे लेल जे छै से तैयार हेतै। देशे भरि में महिला हिंसा आ बलात्कार जेहन आपराधिक घटना में वृद्धि होबय लगला के बाद प्रदेश सरकार बेटी सबके सुरक्षित करऽ आत्मरक्षा के 15 दिनक तालीम प्रदान करऽ के योजना बनौने अछि। एहि तालीम के निरंतरता देल जेबाक समेत बताओल गेल अछि। प्रदेश भरि में प्रदान कयल जायवला आत्मरक्षा तालीम के जिम्मा जनकपुर धाम स्थित जन विकास स्रोत केंद्र के देल गेल अछि। साथे 14,000 साइकिल वितरण के लेल 4,000 आ 10,000 के दूटा ठेकेदार कंपनी सबके साइकिल आपूर्ति करबाक जिम्मा देल गेल अछि। पहिल लॉट के 4,000 साइकिल आपूर्ति करबाक जिम्मा काठमांडू के M S Helix enterprises company पौलक अछि। ओहि कंपनी के 4,000 साइकिल आपूर्ति करबाक लेल कर सहित 2,64,37,000 में ठेक्का देल गेल अछि, जाहि हिसाब से देखला पर प्रति साइकिल 5,750 रुपया पड़ैत अछि। तहिना कऽ 10,000 साइकिल के दोसर ठिक्का काठमांडू के पुतली सड़क स्थित वेब्स सानियो ज्वाइंट वेंचर कंपनी पौलक अछि। ओहि कंपनी के कुल 7,19,81,000 में 10,000 साइकिल आपूर्ति करबाक लेल अनुमति देल गेल अछि, जाहि हिसाब से देखला पर प्रति साइकिल आपूर्ति कर 6,262 रुपया पड़ैत अछि। बेटी के पढ़ाई लिखाई प्रति आकर्षित कर प्रदेश सरकार उठौने ई कदम सराहनीय रहल रहितो लक्षित वर्ग के बेटी सब साइकिल पाओत कि नहि पाओत से बात में आशंका व्यक्त कयल जा रहल अछि। राजनीतिक पावर आ सोर्स फोर्स के आधार में गरीब से बेसी कार्यकर्ता के हाथ में साइकिल पड़त की आशंका प्रदेश में एखन स्थानीय वासी सबके अछि। आशा करी बेटी केंद्रित प्रदेश नंबर 2 सरकार के ई गतिविधि सब सफलता प्राप्त करे। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।